देबै एकरा दुख पुलिस छै हम लए कऽ दै जेतौ पकड़ि कऽ तहिना मौगी पुलिस करै लए छै जेतौ। तहिना ई करै छै राख कऽ दे ओना तऽ काज तब दिना तोरा तब तू ठीक रहबी कटि जेबै तऽ कटि जेबै लेकिन एकरा भूसा कैस के रह ए कथी? लाठी लए तू कऽ कतबो कभी तऽ तोहर बात हम समझे वाला नहीं छियै तू हम बैठ के खेलियै ने बैठ के खेबै कमेबै नहि तऽ तू एगो हैं? बात सुन ले केहन तरकारी लगैया बड़ा स्वादिष्ट लेकिन बनल है तरकारी कहली देखै छियै सबके सेर जाइ छै परदेश कमाइ लए आँय आ अपना कते दिक्कत रहैए घरमे पैसा कौड़ीके एको बेर सोचै छियै जे केना घर परिवार चलत जखने खाय लए बैसै छै तोहर कहानी शुरू भऽ जाइ छौ आँय ओ हम नहि तऽ की करब आँय रातिके तऽ बिछौना पर सुतै छियै तऽ कुम्भकर्ण जाके नींद लैत रहै छी फोफियाइत रहै छी सुनबे नहि करै छी आँय भरि दिन अहाँके गाँवे गाँव घुमैसँ टोले टोले चौक चौराहा घुमैसँ फुर्सैते नहि होइए तखनो नहि कहौं तऽ कथी करियौ आँय? कमा जे करे ले नहि पानी जो पी ले। टंडेली देले जा दाव न तकी आँय? बाप रे सब बाप बच्चा की अरे बैठो। खो चुपचाप खो ई देखै छी केना करतो रहो फेंक देब खाना के जो खो खो हेलो बन्नी खा दे। हाँ फेंक दी नीक भेलौ ना ओकरा पेट में कछली कारण कऽ देबै लखा खाय लए बैठे छै तऽ सबटा हाथ घारी जखनी जखनी जहिया जे खाय ला बैठो तखनी खाली उल्टा सीधा बात बोलत तऽ कमाय ला घोना छी किया कमेबै? नहि कमाबै। फुटल छौ किया कमेबै? किया नहि कमेबी कमेबी नहि कमाइ तऽ ओहिना छियै। बहु बेटी रहतौ तोरा बाप दादा तक हमर कमेबे नहि केलक हम जाइ छी हाँ, कमाइ तोरे ले लए अरज कऽ दऽ गेलौ जे तोरे बेच लए। बेच कऽ चक्के हाँ बेच बेच के खेबै जब तक जीता ओते रहब तब तक। नटुआइनी नहि बन हमरा अंगना मे खबरदार खबरदार हम मुँह लगल है हमरा बाजू खबरदार। हमरा कहाँ रखने छियै बेटा के बेटा दुख के। हमरा होइ छै कहाँ के होइए आँय कथी दुख हो तोरा कथी अहाँके के तऽ कमी जिंदगी कटि गेल हमर पूरा जिंदगी एखन पड़ल यऽ दूगो बाल बच्चा हैत तऽ खाइते कला तू आँय? कह कथी लगली खाली केना जीतै? कथी तो खेबो कथी नहि के दिक्कत केलकै। हो तोरा कथी के दिक्कत नहि होइ छै सब कुछ हर तोरा चीज ला शौक से हंता जर के रहै छी घर में हमरा नहि मन होइए नीक साड़ी कपड़ा पहिनै के हमरा नहि मन होइए एकरे गहना टा जेवर लै के। शौक छै एकरे टा बड़ शौक वाली ना। बेदरा के खाइयो टा देलकै आ भोग हाँ नहीं खैते जे नहीं खाइ ला खैते बैठे छै वो तो एगो रोटी दऽ दै छलै आब तऽ पेट में कछली कारण कऽ हाँ तऽ खइहा तू हाँ, खइहा खइबो। के घी भरि अरे के खइहा पेट में कुछ भी हेतै हाँ। हमरा बेटा के कुछ भी हेतै गे सबटा बुढ़िया तू चबसी एकरा देने छी शाबाशी दे तोरा नमरा के छोड़ दे भीख मांगा घर के बेटी के उठा के लऽ लिहे ना गाल बजाबे ओकर घर में आबि कऽ भीख मांगा बेटी खाली भीख मांगा करी। बेटी चोते टिकल छियो हाँ। नहीं तो दो चिकन की मौकी तोरा न तो मुंह में करखा चुना उसका चल हे चुप तू बड़ मुंह तोर सनकल छौ हां बजबा ने त की हैं अहाँ के दिन गुजर कहियो बुझी में हमरा सुख चैन के दाना नहीं खाइ दो हर हमेशा खाली नौटंकी करत रहो हम आज कथी खाब खाना हमर गड़गड़ कऽ देलकै तऽ कथी हम हां जो हैं जो छिछियाई है हाँ, छिछिया रखने है तो नानी दादी सब परस के हाँ। देतो खाइ ले नानी और दादी का नाम नहीं ले नहीं लाबे सारा कहा के नहीं तो बदमाश नहीं तो तऽ खाइते कला कह लगै छी फुटल रहै छन कमाई के नाम कहै छै तऽ भूत हम नहीं कमेबै हमरा नहीं शौक है कमाबे तऽ के तोही कमा के खिबै हम छी सिक्की बोरा उठबै छी तऽ तोरे तोरे लखबा देह हमर फक फक करे है कमजोरी से हमर देह कथी करे है तोरा एते फकफकी वाला बीमारी धरे छौ जे घरे बारी लोग के सेना है तऽ होथरा रे फिरै छी हैं कहै छौ तोरा दूध के उठौना हमरा धरा दे तऽ दूध के उठौना नहीं धरा दे हां धरा दियो दूध के उठौना धरा दियो अथी के बोतल आनि दियो हॉर्लिक्स आनि दे। हां मुँहे में घा अरे एकरा से तू नहीं लगे नटिन बदमाश से नहीं मुंह संभाल के बजल कर जे कह देली देखबी तू तू कथी देखबी तू तू कथी करबी सीधा थूतना थूर देबो जे कह देली हम हम हमहूँ भूल जेबो जे तू हमर सिंह देखी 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 हमहूँ भूल जेबो जे तू हमर सिंह तो मारबी कथी बुझै छी देखै छी मारबो सीधा कपर मंडल फाड़ि देबो फाड़ि देबो कपर मंडल हम सीधे जल्दी की डाल तू हमरा बेटा के मारबी हमरा सामने हमरा नौटंकी मारबे ने त की हमरा सामने में मारबी हमरा बेटा के तोरा हमरा जे मन में त से हम झाँटि करबै देबो। जे मन में त से तोरा मन में करबै जे अयतौ से तू करबी ना तऽ तोरा सीधा हम कह देबो तोरा केहन केहन पर- मर्दावा के मौगी तोरा सीधा पर करै नहीं छै। करे छै हमर बेटा हाँ। हमरा ओ तोरा पर करे दौलत छै ना पर करे छै, करे हमरा छै ना? दौलत पर करे छै ना दौलत पर? हाँ। नमरा के रख कमेल हमरा नमरा कमेल के हा रख पर। ए। हाँ देखा दै छियै केना नहिरा सीधा से होइ तू संपत्ति उठा के नहीं लाभ न रही जा बेदरा खाय लए बैठैया के सप्ताह में के बीता खेबो खेलकै फेंक देलकै खटर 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 कर कोन नटीन खटीन घर के आयल हमरा कोन खानदान घर के आयल बड़का टेंशन भए जाइए घरमे तोरा बाप से भेंट करा देबो घरमे हम आब आइ काल्हि ककरो बियाह शादीमे पड़नाइ जे छै ने बेवकूफीके काम छै बियाह करा दियौ नीक भेलै तखन तऽ वाह वाह आ नहि भेलै तऽ उपराग सुनू हे कहू तऽ जा बड़बड़ाइत अपने अपने कथी ले जाइ छथिन एम्हर चलि आउ भेलनि एम्हर से? चलि आउ की हाल चाल छौ ठीक छै बाबूजी कतऽ जाइ छलऽ कनिया कहलियनि कि बाबूजी जाइ छै कनि गेहूँके खेती देखे माल बकरी सब जे छै ने से चरा दै छै कते कते आरी कते कते जे छै ने एगो शीश नहि रहै देने छै बैल ताहि दुआरे हँ हँ ठीके कहै छक अरे माल जाल वाला के किछो फुरै छै हूँ लोक उपजबै छै अपना लेल देखलक एम्हर ओम्हर नहि छै बस चरा लेलक ओहे ने कते पटौनी खाद लगै छै आ ओ सब कुछ समझबे नहि करै छै अच्छा अच्छा कहलियनि कि की जे मंगला बुआ के जे बियाह करा देलखिन, एहन छलखिन तऽ कैला करा देलखिन? नहि देखलखिन छल से? है, की भेलैया मंगला के? की भेलैया? की भेलै से वाला बात नहि छै। ओ कनिया के घर में आनि कऽ हमेशा लड़ाई झगड़ा करैत रहै छै, मारत पीटैत रहै छै। ई नीक बात भेलै? आँ, कोढ़िया अपन छलै, कमाइ नहि खटाइ छलै, आ से ओहन घर के बेटी के आनि के बैठा देलखिन। गरीब हो अमीर हो, केकरो तऽ बेटी छै ने। हमरा एकटा चीज बताबऽ, एते दिन बियाहके भऽ गेलै, आँय, तऽ ओहि कनियाके खर्चाके मंगले चलबै छै ने आ कि दोसर चलबै छै? देखथिन, लाजे पाछे घर में रखने छै तऽ चलेबे करतै, खिएबे करतै, ई कहे वाला बात छै ने, हम मानै छियै, लेकिन ओते दुख नहि दै के चाही। कमाइ खटा नहि छै, जेने से आबै छै तेने से मौगी अपना हाथ से खिबैत रहै छै आ तकरा गैर बात दैत रहै छै। की बजै छ? हैं? ठीक है तऽ कहै छियनि, कोनो खराब कहै छियै? देखो। हिनका खराब लगै छनि कहै छियनि तऽ कनि घर द्वार देख के, कनि लड़को के देख के बियाह शादी करेथिन, बुझलखिन कि नहि? आही रे बा, कहलकै जे ए कथी कमी छै ओकरा? हैं? कोनो कोनो जनानीके मोनके बदमाशी होइ छै, बुझलक ने? तऽ मंगलाके कनिया सिर्फ बदमाशी कऽ रहल छै। अपना मन से कोई बदमाशी करता, हम रोड अरे पर जा चलै ना, ए, छियै। जा ना, हैं? ओ रोड पर शिकायते चलै नहि करै छियै। छै, तू अयला हर शिकायत हम करे। अपना मन से बदमाशी कऽ कऽ कभी हम अपना मर्जी से पिचा जेबै? अपना आँय? मन से कोइ गाड़ी पिचा से कोइ जेबै। पीचा छै तबे पिचा छै, ओना नहि पिचा जाइ छै। अपना अथी करै छथिन, कर जा ने, ओनते घूम फिर के बियाह शादी करे ने, घूर फिर। अच्छा, करेबै नहि, तोरो तोरो हेतै तऽ तोहूँ करबबिह। कैला हम ओहने काम करब? नीक देख के हम करब के ओहने घटिया इंसान सबसे हम बियाह शादी करब? तऽ कहलियनि तऽ हिनका बड़ खराब लागि गेलनि। एहन कहीं आदमी सब भेल हन? बेचारी कतेक अथी से बियाह शादी केने होत ओकर माय बाप, आ घर में एलै हियाँ पर आ दुख कलेश ओतऽ भऽ रहल छै। तऽ मरद केतबो लेडीज के कह के दऽ देते तो ये कहते कि हमरा देबे नहीं करे है, नहिरे से आवे, यहीं से आवे है, कन कहिए कि दिन से है पर मनसुखा। काकी। हाँ, कतऽ जाइ छी? ना जाइ छल कहीं चौक चौराहा पर बैठेला। की की कहबो, हमरा मंगला के कनिया जे भेलो ह, की कहबो, बेकार के कनिया भए गेल छौ। जो हमरा दुनू गोरेके अरजलहा जमीन जथा छलै, घर दुआर, सेहो कहै छै बेच के ओ कनिया जे हमरा फैशनमे लगा दे। कह तऽ, काल्हि बाल बच्चा की खेतै? बात तऽ तू सही कहै छी, मगर आगे खाइयो लए बैठे छै हमर बेटा, हर हर खट खट झग्गर उठा के फेंक दै छै दाना। एक बात कहियो काकी? हमर बेटा एहने रहे, काकी, से एहने भए एक गेलै। बात सुखा। कहियो, तोहर पुतवा छौ ने, खौआ पकौआ घर के छौ, खौआ हाँ। पकौआ मुंह दिखौआ घर के। खौआ बजौआ घर के एलै। हाँ। उजारन घर के, कलरवा घर के। एकदम सही। अरे मंगला कते करे ओते जे मेकअप थेकअप करे, कहाँ से लबे है? कि ओकरा बाप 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 दे छै कि वएह मंगला पूर्ति करे है ओकरा? उजार देलकै हमरा। यह बात पूरा गांव में गुदगुद हो रहले हन कि मंगला दुनू प्राणी में मेल मिलाप नहीं चल रहले, झगड़ा झाटी हो रहले हन, मंगला कमाबे नहीं। अरे कमाबे नहीं तो घर केना चले है? ओ कहै छै सबटा बेच के हमरा मेकअप में लगा दे ने, हम घूमै लए जाब गाड़ी नहीं ना, पर, एकदम सही। मार्केट। एकदम सही तू सोचने छे। मौकी के चानी पर नहीं बैठे दी है ना। नहीं, एकरा चानी हम पर बैठे जिंदगी दो बने- तो तोरा घानी फुकबे के खेत हो, बुझली कि नहीं? एगो जो हम अर्जन छै सोहई हमरा बेच के चाटि लेतै। एकदम सही। चट्टानमी हाँ। कलरवा घर के एलै, बापा घर में देखना नहीं रहे। हाँ। हमरा घर में देखै छै, मन कहै छै कखनी हमरा दिअ। ई चाहे छै हमरा 5,000 के 10,000 के मेकअप रोज ए, चाही, मार्केट घूमबै। कहै उ ना। कभी नहीं हुआ देबै मन। नहीं ना, अरे आमदनी अठनिया खर्चा रुपया हाँ। कतऽ से भऽ जेतै? बाप तऽ किनुआ चाउर खाइ छलै, हाटक चाउर आ बाटक पानि, आ हम तऽ छलियै पूंजी वाला। के बात ई है ना, ओ एकरा सबके घर है बाजार में। हाँ। नैहरा में, नैहरा में घर है के नैहरा के चस्कल बस्कल है खे ने। हाँ। जी है, लबल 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 करे सब। किनुआ दाना। हाँ, किनुआ हम तऽ दाना। खेत के उपजाबै छलियै। हाँ। किसान छियै ने हम, गिरहत छियै। एकदम एनाहिते सास बन एकरा के शासन टाइट केने केने रहो। शासन केने रहो। हाँ। तब लाइन पे एतो, नहीं तब बेटा के चांदी पर बैठ के ना घानी भुजतो आ तोरो सब। हमरा बेटा के एको बेर लोग नहीं कहै छै कोन घर खबार के अरे, चलि एलै देखी, हमरा घर में। काम धंधा नहीं भेटे है तो आइ काल्हि तऽ भेटबे नहि करतै गे। हाँ, आइ नहि भेटलै काल्हि भेटतै, काल्हि नहि भेटतै परसू भेटतै, मगर काम धंधा भेटबे नहि। अरे बेटा, दिन समय मंदा चलल, हमरो काम धंधा नहि भेटे है तऽ हमहूँ आज चौक पर हमरा बैठल कोनो रहै छी। कमी छै? हमरा बेटा के तऽ अपने में नहि करे के छुट्टी होइ छै। हाँ। हैं? आ उ कमे कमे लाय हमरा मेकअप में कर दे। खैर सोर ने एकदम बेटा के अथी आ पुतौआ के दुनू के टाइट केने रही है, बुझला कि नहि? उ लगा बेटा सबके देखै छै ने। हाँ। हे आनि कऽ देला, मोती आनि कऽ देला, लिपस्टिक आनि कऽ देला, पाउडर आनि कऽ देला, फेरा लवली आनि कऽ देला, उ से चाही उ हमरा घर में कभी नहीं एकदम से ठीक है काके, हम चलै जाइ छी। छी हम कनी। हे, आ कुछ जरूरत होतो ना तऽ कही आप, है ना? हाँ। मदद करबो हम। ठीक ठीक छी। ठीक है काकी। जाइ छी अपन काम कर। खबर के तऽ हम बस नहि चलऽ देबै घरमे। जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै 10 दिन। आइ गे, केहन घरमे हमरा तू बियाह करा देली? आय, कथी देखली? अच्छा, बुढ़बा मुनसा हमर ससुर जे छलो से तऽ कहै छलै, "ए, हमर बेटा इंजीनियरके तैयारी करै छै, ई करै छै, ओ करै छै, बाहरमे पढ़ै लिखै छै, बाहरमे कमाइ छै।" 12 रङ्गके फरमाइशी झोकलको रहै। आँय, आ जाहि दिनसँ बियाह भऽ गेलै हँ ताहि दिनसँ घरमे जे घर घुसना घुसल छै से घुसले छै, कहियो बाहर जाइके नाम नहि लै छै। हाँ, किया नहीं, किया नहीं तू कहबी? आँय बाबू, 2 दिन घरमे रहि जाइ छौ, आबै छौ तऽ बढ़ाइन ना खर्रा सब झाँटऽ लागै छै। आ हमरा कहै छी नहि कमेलकै तऽ की हेतै? कहि देलियौ होना बुढ़िया। हाँ, नहि, केना कमेतै? नहि कमेतै तऽ हम नहि रहबै ओकरा पर। हाँ, हम कऽ लेबै दोसर। रख। बौआ। मौसा, गोर लगै छै। ई की अखन सुनै छलियै हँ? आँय? बैसू ने। आ तोरा सम्बन्धमे जे हम एते सुनै छियै। बैसू ने, बैसू ने मौसा। की सुनै छियै कहू, आ कथी हम करै छी? यानी शादी बियाह लोग एही लए करबै छै? आँय, उपरागे सुनै लए? कह तऽ हमरा, बियाह नहि भेल चलऽ ह। अरे, तोरा बाबू संगे हमरा आइके नहि, बहुत पुरान जान पहचान। आँय? मौसा, अहाँ ठीक छै, बियाह करा देलियै हमरा। बियाह अगुआके काज होइ छै दुनूके मिला देनाइ, जुड़बन्धन लगा देनाइ। तकर बाद लड़का लड़की अपन घर गृहस्थी चलबै छै कि नहि चलबै छै? एकदम चलबै छै। आँय, आइ हमर साउस छथिन, चाहे ससुर छथिन, चाहे कोइ भी हमर सर कुटुम्ब छै, हमर माइए बाप छै। आब हमर माय बाप हाथ धरा देलकै आ ओ अपन पिंड छोड़ा लेलकै। आइके दिन जे हम जाकऽ 2 महीना 4 महीना ओतऽ रहबै, चाहे 5 लाख रुपैआ मङ्गबै, चाहे 5 सेर मङ्गबै, तऽ हमरा नैहरके लोक नीक कहतै? चाहे हमर माय बाप हरदम हमरा देतै? नहि देतै ने। नहि नहि। आँय? आब जब बियाह भऽ गेलै तऽ एते दिन हमर घरवाला बाहर, आइ कहने रहियै ने जे बाहर कमाइ छै लड़का, कमेबो करै छै आ, नौकरियोके तैयारी करै छै। कहने रहियै कि नहि? कहने रहियै। हाँ। ठीक छै, लेकिन बियाह जाहि दिनसँ भेलै हन ताहि दिनसँ तऽ हम एक पहर लए नहि देखलियनि जे घरसँ ओ बाहर जाइ छै। खा लै छै चौक चौराहा, गाँवे गाँवे, आइ गाँव, ओहि गाँव, ओहि गाँव, नहि होइ छै तऽ एहि टोले, ओहि टोले, ओहि टोले, ओहि चौक, ओ चौक करै छै अपन। एनामे दिन गुजर जैतै? बाप पित्तीके कहै छै हमर सम्पत्ति एते यऽ, ई यऽ, ओ यऽ। ठीक छै, बाप पुरखाके अरजल छै तऽ बापो पुरखा अरजलकै तब तऽ ई भेलै। बाप पुरखा अहाँ लए तऽ सोचि कऽ गेल, लेकिन अहाँ अपना बाल बच्चा लए की सोचि रहल छियै? दूगो बाल बच्चा काल्हिके दिन हेतै, पढ़ाइ लिखाइ अभीके समयमे कते महगाइ छै अहाँके पता यऽ ने? इसकुल भेजबै बेटा बेटीके तऽ नहियो नहियो कऽ तऽ 5,000के महीना चाही। हमरा दूगो बच्चा रहतै, 5,000 10,000 हर महीना खर्चा रहतै पढ़ाइ लिखाइमे। हम एखनसँ नहि सोचि कऽ चलबै तऽ हमर साथी दोसर सोचतै। साउस आइ छै, काल्हि मरि जैतै। आजीवन साउस हमर सङ्गे रहतै? ओहि घरवला सङ्गे तऽ आजीवन हमरा बितबैके छै। बात तऽ तो ठीके कहै छहक, तऽ फेर झगड़ा कोन बात लऽ कऽ होइ छ? झगड़ा एहि बात लऽ कऽ मौसा होइ छै जे हमरा कहै छै कि जे जखनी हम घरमे अबै छियै तऽ तू क्या क्या करै छै। रातिके सुतैके बेर होइ छै तऽ जखनी एतै हम कहबै, सुनू ने, सुनू ने। हँ, हमरा माथा दुखाइए, सुतऽ दिअ। पड़ि रहै छै तऽ कहै छियै अपन थाकल मारल कतहु सब छै, घुमि फिर कऽ छोड़ि दै छियै, रातिके आराम करऽ दै छियै। भिनसर सुति कऽ उठै छै, कहै छियै सुनू ने, हैया आबै छै, हम घुमि कऽ निकलि जाइ छी। खाय लए बैठै छै आ तखन जे कोनो नीक बेजाय समझाबऽ लगै छी, कहऽ लगै छियै कि थरियाके उठा कऽ लै छै आ पटकि दै छै ठाम आ हल्ला करऽ लगै छै जे हमरा मौगी खाए नहि दैए, रहऽ नहि दैए, मारैए, अथी करैए, लड़ैए, झगड़ैए, ई करैए, ओ करैए। अहाँ कहू मौसा, केना कऽ हम ओहि घरवला पर रहबै? केना कऽ हमर जिन्दगी कटतै? एक दिनके जिन्दगी नहि होइ छै। पति पत्नी गाड़ीके दुनू पहिया होइ छै। अगर एगो गाड़ी पंचर, एगो चक्का पंचर भऽ जेतै तऽ एगो कते काल खींचतै? आँय? बुढ़िया नहि समझबै छै? हमर बुढ़िया हमरासँ लड़ऽ लगै छै तऽ हम अपना अधिकार ले, अपना जिंदगी ले, अपना हक ले, अपना सुख दुख ले हम लड़बे टा करबै। देख बौआ, हमरा एक दू आदमी कहलक ई बात, हँ, तऽ हमरा किछु दोसर बात समझमे आबि गेल, बुझलक? तैँ ओकरा हम बाजियो देलियै। हँ, एते बात हमरा नहि। आब सब दिन थोड़े हम एबऽ कि छौड़ा काज करै छै कि नहि करै छै। हूँ, अरे, बूढ़ीके समझाबऽके चाही। कतऽ गेलखुन साउस? हम बुझै छियै मौसा, हमर साउस असगरमे समझाबैत बुझाबैत रहै छै, हमरा सोझामे बेटाके पक्षमे रहै छै, लेकिन एक दिन जब जे बाल बच्चाके नमरा देबै आ एक दिन अहाँ कटारियोसँ कटबै तऽ सुनत अहाँके बात? नहि सुनत। तऽ तोहर पक्ष नहि लै छ बूढ़ी? लै छै तऽ आब बेटा छै तऽ बेटे दिस ने बेसी रहतै। ठीक- एनामे तऽ जिंदगी ठीक बर्बाद ना भऽ जेतै मौसा। आँय? अहाँ अरे जकाँ- कमेतै नहि है तऽ जिंदगी। अरे लोक देख, धिया पुता रहै छै तऽ अलग बात छै, सियान जखन भऽ जाइ छै, ओहोमे शादी बियाह भऽ गेल तऽ एकेटा मकसद रहै छै कि हम अपन बाल, हम कनिआँके, फेर आगाँ जे बाल बच्चा हेतै तकरा, अपन परिवारके केना, ओहिके लेल तऽ रुपैआ चाही। आ रुपैआ तऽ तखने हेतै जखन कमेतै, नहि तऽ कमेतै। जाउ आ हमरा साउस के समझा ठीक- दियौ, ठीक छै, हमरा ठीक घर वाला के समझा दियौ। ठीक छै, हमरा हाँ। हम हमरा मिलतै, हम दुनू आदमीके समझेबै, हमर बात मानि जेतै, बुझलऽ? हँ। हाँ। लेकिन कोनो गलत कदम नहि उठैह। हँ, दूटा बात कह तऽ अखन बर्दाश्त केने रह, बर्दाश्त केने ठीक रह। छै बस। ठीक छै। माल जाल वाली, बकरी छकरी वाली सब अपना बकरी पर नहि लागल रहै, सौंसे खेसारी मसुरी सब चरा देलक हन। आँय, पूरा पराग हमरा केने रहै, हमरा अथी केने रहै। हे खेती तेती केने। मंगल की मतलब तोरा होइ छौ? हँ, आ कि बड़का कलामी भऽ गेलहुँ? हँ, एहि गामके सबसँ बड़का धनाठ हमही भऽ गेलहुँ नहि? की भेलै? आँय, जे बेच बेच कऽ खाइत रहब, बेच बेच कऽ खाइत रहब। तोरा कोनो दिक्कत रे? दिक्कते दिक्कत छै। की? जखन बियाह नहि भेल छलौ ने हाँ। तऽ बाप दौड़ दौड़ कऽ जाइ छलौ हँ, हैं, आ कि कतौ एकटा नीक लड़की देखक। आ जखन बियाह करा देलियौ, हैं, तऽ चलि गेलौ इंजीनियरिंग लाइनमे घुसि गेलौ, हैं। हे देखा काका, जब तक कुमार छलै तब तक कमाइ छलै, हमरा पास ओते दिमाग नहि छलै, लेकिन अभिये हमर दिमाग खुललै हन। अच्छा। हाँ, कमा के कथी होते? बाप दादा हमर कमेलकै नहि? हाँ, हाँ, एते जे धन संपत्ति आ रजनी है, जमीन जथा जे केकरा ले? दू गो ने चारि गो, एगो बेटा छै, एकदम, ओकरे बेच एकदम। बेच के खेबै, हाँ। ओकरे खोट खोट के खेबै। मौगी जखन, बहुते आदमी के सुनने छलियै कि मौगी जखन लतारै छै ने आ गारि दै छै हाँ। तखन बुद्धि खुलै छै। ओ। हँ, लेकिन अखने तोरा बुद्धि खुलि गेलौ मौगी अयला के बाद, हैं? हट, एहिके मतलब मरि तू ही जो। सिखाबै छ हमरा कनिया के? तू ही सिखाबै तोही छ? सिखाबै छियै रे। आगुआ छ कि आगुआ के रे। छोड़ तू? जते नीक छला ने तते नीक बनि कऽ रह। कमो बौआ, एकटा बात कहै छियौ, बड़का बड़का राजा महाराजा जे छै ने, हँ, सेहो जे बैस कऽ खेलकै तऽ ओकरो बिलटि गेलै, आ तोरा लग कथी छौ रे? बाप दादाके जे अर्जल सम्पति छौ ओकरा बेचनाइ बड्ड खराब बात। सम्पति अरज, बाप दादाके सम्पति बेचनाइ। संपत्ति हमर है कि तोहर? हमर है कि तोहर, ई पहिले बताबा। आँय, तऽ हम की करबै नहि करबै ओ हमर मैटर छै। जादे हिरिंग बिरिंग करतै तऽ अगुआ तू छह ने, ओ छौड़ीके लऽ कऽ ओकरा घर पठा दह। एते हम नहि आसान रखबै। बुझता है रे? हाँ, और नहीं तऽ की? आँय? कथी नहीं? एते आसान बुझता आसान नहि है? तऽ की? हम आँय? नहि रखबै ओकरा, तू रखा, हम नहि कहल रखबै। कहि जाए हे बात करे। नहि छै अगुआ देतौ बनि- नहि के? एक बेर लड़की अगर गलत कदम उठा लेलकौ ओकरा ना हम मारै छियै, ओकरा आँय? पीटै छियै, तऽ- ओकरा कथी तऽ करै छियै? चलि जेबा सीधे हम भीतर। खाली कमाइ खटा दै छियै, हम कमेबे खटेबै नहि। किया नहि कमेबही? हम नहि, हमरा काम करैमे मने नहि लगैए, कमाइ के मने नहि करैए। तऽ कहिया तक जमीन बेच बेच कऽ जब खेबही? तक जमीन रहतै तब तक होतै, तऽ घर जे घरारी है सेहो बेच के खा जेबै। आ तकरा बाद? तकरा बाद देखल जेतै। तकरा बाद लोग कुत्ता जकाँ जे छै से जतऽ देखतौ डेंगेतौ, कैला देंगे? थूकतौ। कैला? तकर बाद देखल जेतै, नहि होतै तऽ कोनो बिजनेस उद्योग खोलि लेबै बेच के। हाँ। की करबै तऽ? बेटा जन्मै है, बुझली ने? हम्म। धिया पुता है तो एकटा के चोर बना दिए, एकटा के डकैत बना दिए ही। देखी। हैं, बुझली बजैके ना? कनी तमीज नहि है बुढ़बा। ए, धिया धिया पुता जन्मतौ ना, आ ओकरा मंगतौ 2 रुपैआ नहि देबही ना, ओकर टेंशन तऽ तू नहि कंठ ल। पर लाठी दऽ कऽ मारि देतौ। ओकर टेंशन तू नहि ला, धिया पुता जन्मेबै ने तऽ ओकर अखनो पतपाल सुधरि हम जो। करबै। मौगी के हम मारै कथी छी। सुधरबै? तू रे, सुधरि हम जा, तऽ हम कहै छियै जे सुधरबै। मौगी गड़बड़ छै, तू तऽ ओकरो सँ हँ हाँ, हम गड़बड़ मौग छी। मे जा। हरा लेतन। बात करे हमरा आबे सिखाबे ला, अगुआ छता अगुआ बनि के रह, नहि तऽ तोरे हम टकुआ घोंपि देबऽ बुढ़बा। कतऽ गेलै हमर बेटा ई मांगला? खाना टा नहि, घरमे खानो नहि खाना छै। कतऽ बौआइ छै? भरि कऽ ताकना पुरै छियै हम कतऽ। काले जाइ छै कने घूमे फिरे ला, घरमे बैठल बैठल नहि नीक लागै। हमहूँ मांगलाके ताकना पुरै छियै। मंगला खाय लए घरमे खाय नहि छै। मौगी जे छै ओकर बड़ बदमाश, बड़ नटीन। हमरा बेटाके एको दा चैन नहि रह दै छै। घरमे भागले फुरैत रहै छै चौड़ा, भूखले प्यासले कतऽ बौआइ छै। अपने मने कोइ नटीन बनि जाइ छै, आँय? ए, बने एना ने किया अथी बजै ककरो छी ने तू? बनै है। सब कोइ हमरे बेटाके दोख दै छी। देखे, हिनकर बेटा ने गलती या सलती जे जे रह सही रहै छै तऽ वहाँ पर कहबे ने करै छै, जहाँ गलत छै हे, गलत जो छै, अपन सही काम छै। कर, जे काम करै छी से काम कर। ई कोनो बात तऽ कैला टोक देलखिन हमरा? हम दुनिया जाइ छली देलखिन। कतऽ, बेटा अपन नीक नहि छथिन आ दोसरा के कनिया बहुत बदमाश छै। बदमाशो मे बदमाश छै। बना तू की कऽ बुझबी हमरा रखै घर छी। के बात? जो अपन काम कर। बनायल जो। छै तऽ बनलै, ओना नहि कोइ बनि जाइ छै नट्टी नहर जाय। एहने सब घर उजारन होइ छै। हमर बेटा खाना पीना नहि। कहै नहि छै कन बेटाके पक्षमे लागल रहतै आ ई नहि बोलै छै जे हमर बेटा कते बदमाश छै, केकरो बेटीके आनि कऽ घरमे दुख दऽ रहल छै। बेटाके तऽ कमाइ ने घून धैने छै, घुनाठी पकड़ने छै, जे कमेतै ने कोरी फूटल छै बजार खसबा के, पुतहुएके दोषी दैत रहै छै। केकरो बेटीके आनि कऽ सब बगलसँ सब थुरतै तऽ कुछ करतै तऽ केहन मन होतै। माय ये माय, ला खाना, भूख लागल है। हाँ, ला खाना, भूख लागल छै, छिछियाल बुआल भऽ गेल। और नहीं तऽ की? और नहीं आँय? तऽ की, ओने देलक नहीं खाइ ले, कौछली कारण पेट में जाय गेल, अगदाही लागि गेल। यार उल्टा सीधा नहीं बाज, तू उतना पकड़ के सीधा तोड़ देबो जे कह देलियौ। सारा दुआरे तो तोड़ देबो। हमरा हाथ न लगैया। हाँ, तो कथी कहली? तऽ फाड़ देबो ना, फाड़ के, फाड़ फाड़ देबो। के, सीधा दाबि देबो कर, चाप देबो। मुर्गी तू न मुर्गी। देखबी तू, देखबी, देख कथी बुझै छी, कथी बुझै छी? हैं, दोसर मर्दबा लागी जे मौगी मारे से बुझै छी ही? हम दोसर मौगी आँय? लागी, हमहूँ दोसर मौगी। दोसर मौगी हमर दबा नहीं लागी जे मौगी से मारे खसारि देबो। देखी खचाइ, खसारि देबो। देखी खचाइ, देखी खचाइ के सीधा कपार फोड़ देबो हम। तोरा फाड़ि देबो, मारिए देबो हम सीधे। हरामजादी कही के हमेशा खाइ खाइ बेर में गड़गड़ करत रहत, बाहर जेबो त अथी करत, घर में अथी करत। जाइ छै ने कारण पेट में। तोरे कमा, तोर बाप के कमा खाइ छियौ, तोर दादा के कमा खाइ छियौ। अंगना में भी आँय? अगदाही लागै छौ त अंगना में। कतऽ जे दोसर जगह कहिए, तू घर से निकल, छिछिया ले ततऽ जो। तू घर से निकल जो, हम कऽ लेबै दोसर बियाह। हाँ, कोई गुड्डा गुड्डी के खेल नहीं छियै जे खरीद के बाजार से लऽ एलही आ खेल लेलही हाँ। आ फेर बाड़ी में के फेंक देलियै आ दोसर कीन के लऽ तऽ ओनाहिते बनि के रह बौ ना। छियौ, बौ। तऽ बौ छी तऽ कथी बौ। मारबी तू हमरा? सएह के मारबी? हाँ, मारबो। मार तऽ। मारबो। मार, मार। तू मारबी? तू मार। तू मारबी? मारबी, मार, मार तू, मार ना। मार। तोरा बुझाइ कथी, बुझाइ कथी, बुझाइ कथी? सीधे हम झोटा पकड़ के पट्टा बाहर हम कऽ देबो तोरा। तोरो ससारि देबो। बाप रे, सारा हरासन। धुआते कखनो ख्याल दाना हमरा पच नहि दे। ख्याल द। भूख लागल है तऽ खाना नहि हमरा खाइ नहीं दैया। तोरा अगदाही लागल रह। हाँ, फेर सारा धुआते। फेर अंगना में हल्ला, अमरोट उठा देली अंगना में। देखै छी खाना मांग लिया तऽ खाना हमरा किया मारे ला देतौ दौड़ रहल, चलि आउ उठा किया के। देतौ? मार देखी तऽ देतौ। डंडा उठा के हमरा मार किया मारल। नहि देली ओकरा खाना किया खाय देबै खाइ ले? किया देबै किया खाइ नहि ले? देली खाइ ले? समय भर में घोनाठी धैने रहै। बाप के घर किया से कबाड़ खाना। धैने छै? तोरे पीबी घोनाठी धैने छै। पकड़ने कैंसर पकड़ने छौ। छै। एक रत्ती हमरा बेटा के देखल नहि सकै एक छै। राती। कोनो तू साबे बुझा छै। खाली मन बढ़ेने छौ एकरा। तू बढ़ेने छौ, बुझलक कि नहि? मन बढ़ेने जखन छै। हमरा दुनू प्राणी कोनो बात है तऽ बीचमे नहि घुसियाल कर। घोसियाइल। घुसियाल। पालमानी मन नहि छै हमरा बढ़ा बेटा रखने से। छथिन मन। एके दिना में सिद्ध भए जेबही तू। हाँ, भऽ जेबै तऽ भऽ जेबै। एक ये तऽ ई कमैतै, ये तऽ हम मरि जेबै। मारही नहि। काटिए दै छियै ना, ना, काटिए दै छियै ना, दू खुंडी कऽ दै छियै, काटिए दै छियै, खतमे कऽ देबै एकरा, दू पुलिस खंडी हम लए कऽ दै जेतौ छियै। पकड़ि कऽ, तहिना मौगी पुलिस करै लए छै जेतौ। तहिना ई करै छै। राख कऽ दे ओना तऽ काज तब दिना तोरा, तब तू ठीक रहबही। कटि जेबै तऽ कटि जेबै, लेकिन एकरा भूसा कसि कऽ रहब। ए कथी? लाठी लए तू कऽ कतबो कभी तऽ तोहर बात हम समझे वाला नहीं छियै। तू हम बैठ के खेलियै ने, बैठ के खेबै, कमेबै नहि। तऽ तोहे एगो आँय? बात सुनि ले, जहिना तोरा इज्जत आइ तक नहीं देलियो हन, इहो सब कुत्तो सब बदतर जिंदगी तोरा नहीं हम कऽ देली तऽ फेर तोरा घर में रह देबो हमे। हाँ। हम रहबै। तोरा घर में रह देबो। बापक दिन नहीं छै जे हमरा एहि घर से बाहर करतै। बड़ कनि बुझै करि कऽ छी देखू। तू। कनि करि कऽ देखू। अरे बैठ ना, हम हाथ देखो, में हाथ कान के पड़ी फोन लगा है। कऽ जेल में भेजा देली। ला- अरे अपने से लए कऽ खो ना। केना? हाँ। जान तू घर हाँ, जान। देखी खाइ छै। अरे, देखी, देखी, देखै छी हाँ, या। तमाशा, देखै छी, देखियौ ओकर तमाशा देखली ना। खाइ ला नहीं दो। एना सुन ना, एकरा आब कोन उपाय करबै? एकरा आब एकरा अपना से धुसबै हम, बुझली, तब ई ठीक रहतै। नहि। कथी धुसबी? कथी बेटा के समझेबी से ने बुद्धि ज्ञान छौ भगवान देने आ तू एगो औरत छी, अपना से के केना रखली से ने छौ बुद्धि ज्ञान, आ बेटा के मन बढ़बै छी। गे हम आँ? बेटा इज्जत घर दार कहर के बेटी छै ने, तोरा इज्जत सब हाथ दार। नहि लगबै छौ तऽ तोरा सन सन समझा चुटकुली ले में उड़ा आ तू देबै हम। खतरनाक रहा के समझा ले आ कथी कहि दे तो समझेतै? कमाई कथी ले। कथी समझेतै? कहलियौ तो घर में या तऽ तू ही रहबी या हम ही। जो ना तऽ निकाल यहाँ से। किया तोरा तऽ निकालबो? कहिया से कहै छौ, जेबे निकाल ने यहाँ से। निकालबो। घर से। सबके जल के हवा नहीं खियलियो तऽ फेर हमर नाम। खेलकै ने बैठ कऽ तऽ घर से जेबो ने करै निकलि। मेन बात है तऽ भिखमंगा घर के भिखमंगा तऽ घर देखै है तऽ यहाँ पर धनिका तर घर। ऊपर कऽ रहल है। धनिकहा घर में एलै उहे ना। सब चीज देखै छै, निकलतौ कतऽ से? उहे ने, कतऽ हे से? हरी, हे हरी का हमरा तऽ मन कहैए कि 21 दिनमे हमरा ठीक कए दे, फेर पुतोहके हाथ लगायब, कहीं हमरो हाथ लगा दे तऽ इज्जत नहि रह। झगड़ा लड़ाइ कथी लए करबै? एक तरफ से तऽ बुझी हमर बहु ठीके कहि रहल छै। आखिर कब तक हम बाप दादाके जमीन बेचि बेचि के खेबै? अरजल जमीन एकटा तऽ धन अपनो तऽ घटल जाइ छौ ने। आँय, अखनी दू प्राणी छियै, फेर हमरा धिया पुता होतै, चारि ओहि प्राणी रोड होबै। कता के 5 कट्ठा ओ बिक बेच गेलै, फेर ओहि ओहि कता के 6 कट्ठा सब बिक बिक गेलै। गेलै। एना कहिया सुन तक बेच बेच खेबै? ऐसे नीक हो कि माय कि हम जेबो कमाए खटा ले तऽ नीक रहतौ। एना सुन। बाहर से कमा के एबै तब ने जमीन जथा बचल रहतौ। कतौ भाँज लगा, बुझली, मामा के बेटा रहै छौ ने ओतऽ कतऽ छै अमेरिकामे। हाँ। ओकरा फोन करी, बुझली, कि हमरो कोनो काम लगा दे। हमरा जे लगतै 10 लाख घूसो लगतै तऽ देबै, तू नौकरी पर चलि जो। ठीक है। एकर घमंड आ गुमान हम तोड़ि ठीक देबै। है, पासपोर्ट वीजा बना लै छी, अप्लाई कर हाँ लै छी। एकरा हम कहाँ घमंड गेलियै? तू घर से कमबै लए चलि जेबही तऽ एकर घमंड हम तोड़ि देबै, नहि तोड़िए तऽ फेर कथी लए? ठीक है, हम जेबै कमाइ तू ठीक रह ने। ठीक, हम जाइ छी। बेटा।